ये छोटकी भौजी की भेल यौ? भौजी ये बौआ यौ। ये छोटकी भौजी लगबू जोगा आब नहीं रहबै ई छौरा कुमार नहीं जानी हमरा ई की भ गेलै। की भऽ गेल? हम नहीं कहब। कहि दियौ। लागल छै प्यार के बखार, चलै चला के भौजी। बौआ। भौजी ये बौआ यौ। एकर बात तो सुन लेकिन हमरो बात सुन लियो ना। की कहियौ ना? नहीं तो भाई से बड़का बात सुन लियो। मोबाइल वाला, मोबाइल वाला। अच्छा, मोबाइल वाला। हाँ जी, ये छोटकी भौजी लगबू जोगार आब नहीं रहतै ई भाई सब कुमार नहीं जानी हमरा ई की भ गेलै। की भऽ गेल? की भ गेल? बात छोड़ दियो। ई हमर भाई सुखल जाय है, हिनका प्यार के बुखार भाई गेलै। अहाँ सुखल के जे छी बियाह कर लियो नहीं भेल है? भेल छै? अहाँ के गर्लफ्रेंड है कि नहीं? नहीं है। ओहो, चल चल। गर्लफ्रेंड नहीं बनाते, हरदम करैत रहै छै। भौजी। बौआ। यही भौजी हाँ नहीं जानी हिनका सबके आ नहीं जानी, नहीं जानी कृष्णा के की भ गेलै। हमर भाई नाल वाला हिनका याद में red red Mannu entertainment Shambhu Yadav official सही से कैद करिएगा। मौसम इंटरटेनमेंट, मौसम इंटरटेनमेंट कैद करिएगा कैमरा को। कृष्णा के की भ गेलै हो बाबू हिनका याद में की कहिए? बोलिए। की कहू? की कहब? कृष्णा बेचारा कहै छै, ध्यान देबै, सुनिए। आग